बा एकरा कते लेट होइ है गाड़ी छूटैया। गाड़ी नहीं छूटी है, साँझ पड़ जेतै राति ने तब जाय माछ लऽ के। जखने घर पर लोग बैठे है तखनी लोग जाय है। भोर में तरकारी होवा टाइम में आ साँझ में हाट के बेर में, दिन दोपहरिया में ने जाय। हाँ सब एकरा कह के रही बैठल सब गए घरे। हड्डी वाली मारबो अखन तऽ हड्डी तोड़ि देबो, हड्डी लगा चोट लगैया। लू पकड़ू माछ, माछ नीक से धऽ देने छी। तऽ किलो तराजू नहि हो तऽ गोटा बेचबै। आइ एको रत्ती लट्टी पट्टी नहि, हम एकोटा बात नहि सुनबै अहाँके। जाउ आ केकरो उधारी नहि लगायब। आ नहि उधारी बिकैतो यदि कहते हम डौआ नहि हैत हम वापस लेने एबै। हाँ बल्कि लऽ के आयब, जाउ, मगर उधारी नहि। गै तऽ ओहो बाल्टीन लेबऽ पड़तै गै। पकड़ न कोढ़ीबा, पकड़ न, कथी भऽ गेल हौ, लूल तऽ नहि छै। एना करू एहि बाल्टीन ने धक्का छेप कऽ मुड़ी पर धऽ लू। तोर नाना आबि के देखतौ ओहिमे, आँय? गाय सुखलाही अठलाही भैया मरी के बेटी। आ सुन, अब अपने टोला से बेचते जाइ छियै, पूरे गाँव में बेच देब। हाँ तऽ चुपे चापे जो, हमरा गरियो नहि। ककर मुँह देख कऽ उठि जाइ छी हम? क्यों न भऽ गेलै कोढ़ीबा, हमर तऽ किस्मत फोड़ि देलकै ई मेहरा कहाँ के। मरी के बेटी कहीं के ककर मुँह देख कऽ हमहूँ उठि जाइ छी कि जान गेलियै, नसीबे जरि गेलै हमरा। या माछ लेबै ये लू रंग बिरंगी माछ, या माछ लेबै ये। कहै नहीं है लोग के घर वाला रहे तऽ पूजै है, आ लोग केहन पागल रही हम जे हमरा एहन झरकल ही बहु भेटल। ओहि दुआरे लोग सुथर सुन्दर चमचिकनी कनिया कैला जे कनि सेवा सुशिरखा कैला। या माछ लेबै ये, देखियो बड़ चिकन माछ है। दोस्त। हाँ दोस्त। कतऽ चललियै यौ? देखै छियै माछ बेचऽ लए जाइ छी। माछ बेचऽ? हाँ। दोस्त की कहू, हम हमरा तऽ माछ खेला बहुते दिन भऽ गेलै। बहुते दिन? हाँ बहुते दिन भऽ गेलै, खायके मन करै है। अच्छा ठीक है, कहियो मारबै ना। हाँ। तब लऽ लेब। हे दोस्त केहन बात करै छी, अपने पोखरी के है आ दऽ देबै तऽ की भऽ जेतै एगो माछ। सुनू ना, सुनू ना, हे। हाँ। हे सुनू ना, कहै छी एगो कहू ना बात। दोस्त। या, ओ अखनी धऽ दियौ ना, जुआइल माछ कि 1 किलो के जोइक कऽ देल। हे दोस्त एगो माछ के लागि ओते कहू सोचतै? अच्छा ठीक है, हम जाइ छी घरे बना के आ तकर बाद में दुनू प्राणी खा लेबै। सुन सुन ना दोस्त, दोस्त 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 देखलही ओही दुआरे ने अपना टोलामे बेचै छलियै, ततेक चिन्हार भऽ जाइ है जे उधारिए लागि जाइ है। आब ले जाइ छी अपना गाँवमे बेचनाइए छोड़ि दै छी, जाइ छी दोसरे टोला बेचऽ लए। हाँ आ भेलै, हाथ बाँहि दुखाइ छलै। या माछ लेबै ये, देखिए बड़ सवदगर माछ, बिना खादे पानि के जुआयल मछलू आ शक्ति भेटत, ताकत भेटत, सर्दी खांसी से दूर रहब। या माछ लेबै ये, सुनसान गाँव है कि जान गेलियै, झोरा झंटा धोबै जाइ है। या माछ लेबै दीदी ये, देखिए बड़ चिकन माछ है, ले जाय जाओ। या माछ लेबै ये। आयो भैया। हाँ। माछ बेचे जाइ छह? हाँ छलै कनिका तऽ कहलियै बेच अबै छी, अपना गाँवमे नहि बेच कऽ कहलियै तोरे गाँव दिस घुमि अबै छी। से मछली बेचै छह? हाँ। देखी भैया हम। केना छै भगिनी, ठीक छै? ठीक छी मामा, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। कते मुंगरी माछ है देखै छी, कहलियै जे हाँ ओही लऽ कऽ कहलियै कनिका घुमिओ लेब। चलै नहि छियै, मोटा गेलियै। राधा। एक डोल है। एक डोल नहीं है। मछली खाय के मन बड करी। सुन ना भगिनी, मछली खाय के मन होइया? ठीक है, अपने पोखरि है, हे चिंता नहीं कर। एक मुंगरी माछ के खाइ है, नहीं निमन तऽ चलते बेच दै छी बहिन गी। तऽ एना कर ना, निमन माछ से लेबौ तब हम भगिनी ला दऽ देब। नहीं बड नीक लगे हमरा, अखने खाय के छोड़ मन दे करे। बौआ, हे निमन माछ लिहा। कते नीक है या ई वाला बड़का है। देखी देखी। आ मन है भैया तऽ खाय दहक न भगिनी के तऽ। ये जा तू बेचा ग। आई मामा ल ले छियो, कते नीक लगतै। चल बेटी चल। चल ना। आई माछे भात करब आई राति मामा में। बना के रखने रहबो। आई हा वाले लल कोख जन्म भेल दही चूड़ा सपना। हमरो दीदी कोनो जोगरक नहीं है बहिन, कि जाने गेलियै बेटीके समझैते से नहि, नीमन माछ लीते से नहि। आ हमरा छलैए कहने एको रत्ती घटी होतै, मौगी तेहन है चंडालनी से जोखि जोखि कऽ दै है, तराजू किलो अपने घर दाबि रखै। हमरा किछु नहि फुराइए, दूर के जेतै एकरा गाँवमे बेचऽ लए? जायब तऽ फेर हमरा घाटा लागत। जाइ छी अहूसँ दोसर गाँवमे जाकऽ बेची अबै छी, नहि तऽ हमरा मारि खियतै, मारि खियतै। सुखलही टटलहीके ठुनका हमरा नहि बर्दाश्त होइए। जाइ छियै हबर हबर ओहि टोलामे बेच लै छियै आ बेच कऽ धाँइ दबर अपन घर चलि जायब। चाहे ढौआ लऽ कऽ जेबै नहि जेबै, ढौआ लऽ कऽ माछ जोखतै आ खट्टी होतै तऽ हमरा चूरि देतै। जाइ छियै एहिठाम कऽ लेतै या माछ लेबै। कहते या गई छोड़िए या कथी करिए गई गई, एकरा ही गाँवमे बियाह भेलै। हौ भगवान, की करू, किछु नहि फुराइया। गई दैया, ई तऽ मौसा जकाँ बुझाइ है। मौसा छ, हाँ, गोर लागै छियै। खुश रह, खुश रह। मौसा, एन्ने कथी करै छ? तोरा ही गाँवमे बियाह भेल? हाँ, इएह गाँव है। उ पेड़ा पीरा कोठा छौ से हमर घर है। दूर तोरी के, हमरा तऽ कहै छलैया मनसा जे हमर बहिन धी के कोनो गाँवमे बिसराइयो गेलै हमरा। कथी छौ एहिमे मौसा? मौसा हौ, एहिमे कथी छौ मौसा हौ? ई अपना पोखरी के कनिका माछ ले कहलकै बेच अबै छी। ए, अपना पोखरी में माछ छ? रुकना रुकना, देख। देखिए कनिका केना करै छै। गई माय ई गई, वाला एते माछ। नीक माछ है, ई माछ के खेतै? देखिए। छोड़ ना बौआ। हम मौसा हौ, कथी कहियो, हमर साउस है से बड़ झगड़ा हुआ है। नहीं तऽ धर ना, झगड़ा हुआ है तऽ की भेलै? बौआ सुन ना, तोरा घरे पठेबौ। गई दिया मौसी अतौ। आय हौ मौसा, तोर मछरी है, लेकिन तोरे जका खरपटा छ। सुन ना, एगो दऽ दे ना, ई ई वाला लऽ ले, तोरा भऽ जेतौ, ले। हम मौसा, केहन बात कर छ? घर में हम 12 कोइ छी तऽ दूटा मछरी से केना पुगतै? एकटा आरो तोरा दिया के तऽ चाही। 12 कोइ छै तऽ हमरा कहिते ना, तोरा मौसिए दिया पठा देबौ। धर ना बौआ, हे धर ना। हम मौसा हौ, गोर लागै छियै, जाय दा, अखन हमरा बड़ काम है, माछ लऽ जाइ छनी बाजार। एगो एगो धऽ दही ने, एगो धऽ दही ने, एगो धऽ दही ने। हे, हम बेचब की, बेचे के तऽ पेट भरे। केना करै छ मौसा हौ? ला अपन मछरी ला, हमरा नहीं चाहिए न मछरी तछरी। अच्छा, एगो लऽ ले, एगो लऽ ले। देबा तऽ दुनू दा, नहीं तऽ एकोटा नहीं लेबो। नहि, कैला बेकार में, छोड़ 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 छोड़। मार सरद हुआ के मार, केहन दिन हमरा भऽ गेल। हर हर खट खट धोछनिया घरे पर करै छल। जतऽ जाइ छी बेचऽ ततऽ एगो के कुटुम ठाढ़ भऽ जाइ है। एहन बढ़नी लऽ कऽ मार एहन कुटुम सबके, की जाने गेलियै। कुछो नहि फुराइया हमरा। रहिए कहाँ गेल, रहिए कहाँ गेलै? एगो माछी है, एगो भऽ गेलै, भऽ गेलै। से कहै छलै सबके आँखि लगै छलै, आँखिमे मारा छड़ा छलै, भटोल माछ है, भटोल माछ है। भऽ गेलै, चलि जाइत रह। जाइ छियै, कतहु नहि बेचबै, जाकऽ घरे जाकऽ धऽ अबै छियै। हमरा नहि कोनो लेना देना है ककरोसँ। खसुआके जकरा घरे जाउ सब तेहने, सब तेहने भऽ यौ, लेकिन अहाँ ठीक आदमी नहि छी। हम कथी से खराब छी? अहाँके काम में हम जाइ छी, हमरा काम में अहाँ नहि जाइ छी। चलू ना। ए जीजा हो, गोर लगै छी। जीजा, गोर लगै छियै। हमर दोस्त है। हाँ। आयो, कतऽ गेल छलियै? ई केना घूम- कथी? तू पहिले कह ना, की बात है? एनी कतऽ घूमै छ? आ एना केला पाछा में नुकेने छै? कथी कथी? छै? गेल छलियै माछ बेचऽ लए, बिका गेलै। नहीं माछ सब बिका गेल? हाँ, सब। दोस्त, चेक कर तऽ। चेक चेक करू कर ना। चेक कर, देखी। आय हौ, केना तू खड़े खड़े गाय गिरै छ? हौ, एहिमे माछ है? है, ओहन बात नहि बाजऽ। दू पीस माछ है। आय हो, सब बेचे लेला आ दू पीस है तऽ दऽ दे ने सार। हाँ। खाली लऽ ला ना, जम्मे लऽ ला, इहो सब सामान लऽ ला, इहो सोरनियो लऽ ला, लुंगियो लऽ ला, हमर प्राणो लऽ ला। कैला छोड़बा हमरा? कर कुटुम्ब से हम तंग आबि गेल छी। जतऽ जाइ छी ततऽ लुटा जाइ छी हम। कैला तोरा मिरचाई जी का लागल माछ मांग मांग नहीं लेलियै? नहीं नहीं, हम आन बिरान छियो। आय हाँ। हो, छोट सार छियो तऽ खुशी खुशी दिया के चाही। आ हम तोरा सार के दोस्त। तऽ सुन ना, तऽ एहनो माछ लोक खेतै? नहीं खतै तऽ केला बेची छै? एहन माछ पोसी छै कैला तऽ? देखा हमरा। दोस्त, राखू, ट्राई भर दिया निकाल। साँझ में बस सब लइए लेला ने तऽ डोल के लेते आय। कही कही के लाज शरम नहि होइया आँय? की भऽ गेलै? जीजा। देवा साथी, जीजा के देवा साथी में सबटा लइए लै छ। आइ हौ, माछे तऽ एकटा लेलियै, कथी तोहर लऽ लेलियै जेना बोल? तऽ इहो कठौतियो धरा ले, कठौतियो धरा ले, धरा ले कठौतियो। कोई फुटा कहीं के। अच्छा, पिताई छै ना? कोई बात नहीं। केना रे पितते हो, केना रे पितते? आय भोर से जखने बेचल जाइ छी तखने से सब धाइ धाइ लेने जाइए, लेने जाइए, एको रुपया के तऽ बढ़िया बात है ने। जीजा, कोन मौगी जी का घौना पसारे छ? तो बोरा टका कैला ने कमाइ छ? कैला मंगनी लै छ? तू जा, ऐसे जा, जा ना। अच्छा, गाय पड़ला ना, आय मारला है ना, हम तोरा बदला जरूर लेबे। ये बदला लैया। चल दोस्त, चल। ऐ इहो अपन लेने दो, जमे वर्णियो लेने दो, जमे कुछो ला दो। ओ भगवान, क्यों रे हमरा कपार रे साइड देला हड्डी वाली बो। आ ये पतर सुटका सार सब में माछ लऽ लेलकै। आब हम केना कऽ जइयै घरे गै दैया? कथी भेल? कला एना बैठल छी, कथू भेल? अरे कोढ़ी बा टाँठी वाला, हमर भाई जे तोरा से माछ मांगलक तो तू नहीं देलिया? गे पता चल गेल। गए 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 नहीं देलिया तू माछ? गए, ओकरा नहीं देलिया कि दूगो पकड़ो लेलकै या उनके फोनो कऽ देलकै। तो तू दूटा माछ दऽ देलिया? हाँ, दऽ देलियै या तब जे से फोन कऽ कऽ मार खिया देलकै। आर माछ के पैसा ला, माछ के पैसा कत्ता गेलै ला। गए कथी कहियो, हमर नसीब खराब हो, की कहियो, भोर में कछुआ के मुंह देख कऽ उठलिया। अरे कोढ़ी बा, हाँ, तोरा भोरे भोरे कत्ता कछुआ तोरा मिल गेलो? तू तो हमर मुंह देख के उठलही नहीं। नहीं, सपना में देखे छलिया तोहर ई गर्दन आ मुरी हो ना से कछुए सन के हो, आ एहन गर्दन आ मुरी अशुभ होई है, ताहि दुआरे तू जे हमरा उठै है तऽ मुरी एना कऽ कऽ उठै है। आ जतरा भी सुन ना, तोहर मुंह बड़ चिकन है ना, बड़ बड़ खराब, बड़ खराब बानर। तू शुभ आदमी कुत्ता, छे। बानर कुत्ता, ए! नहीं, नहीं, काट दियौ। नहीं नहीं, सुन ना, कहै छी। हाँ, कह, तोहर कहानी है, हमरा सुनला बैठल छियै, कह। ई अपना गाम में गेलियो माछ बेचला तऽ पीपी दोस्त भेटलो, जबरदस्ती पटक के एगो लऽ लेलको। पिफी नामा हो तऽ बाबा हो तू तो, हाँ? दोस्त है, पहिले बात जोड़ाबै छियै, ओ लऽ लेलको। तब ओतऽ से उठि कऽ गेली आगा दौड़ दौड़ नचपुर। नचपुर में देखलियै रीना छलैया, ओकर बेटी छलैया, हमर बहिन आ बहिन के बेटी। आब भगिनी लगलै कूदल, ओ दूगो माछ पकड़ि लेलकै। हम ओंघरिया मारै छलै तैयो नहि छोड़लकै, लऽ गेलै। ओहिसँ आगा चल, आगा गेली आ ओतऽ के कोन कोन गाँवमे तोहर बहिन धी बसै हौ से छलैया ढिमकी, ओन्नीसँ ओ एलै आ मसा मसा कऽ कऽ कूदऽ लगलै, दूगो माछ ओ लऽ गेलै। हम तऽ माथा पीटैत अबै छलियै तऽ रास्तामे तोहर भाय भेटलौ, डोल कठौता सब वएह लऽ लेलकौ। अरे टट्टी वाला, हाँ। तोरा कुछो नहीं लो, बजा बजा नहीं सकै छलियै ओकरा बजलिया सामने। नहि, सत्तर बजलिया, सत्तर।